आइ के सजावट के सेवा अपने डिहबार स्थान में आ ई डिहबार बाबा हमरा सब वार्ड वासी उत्तरवारी टोल वार्ड नंबर 1 से 4 धरि के निवासी के डिहबार स्थान है, सबके एगो आस्था के केंद्र है आ मनोरम एठाम के जगह है। एनएच के बगल में है, लेकिन चारू तरफ देख सके छिए शांत वातावरण है, मनोरम दृश्य है आ एहि के एहिठाम अष्टजाम के शुरुआत होय वाला है। त तय के सजावट के जिम्मेवारी हमरा ऊपर में त अपन जिम्मेवारी निभा रहल छी। आ अष्टजाम के मूल मंत्र जय जय सीता जय जय राम गौरी शंकर जय हनुमान, जे देख सकै छियै कि एहि पर हम लिख रहल छी। Music Studio. Music Studio. पूरा समाज के काम है। वार्ड वार्ड नंबर 104 धरि के निवासी के ई यज्ञ अठयाम यज्ञ तऽ अहाँके अपन काम है। आउ एहिठाम देखियौ, जतऽ त्रुटि बुझाइया ओकरा पूरा करू, या अहाँ से जे सेवा भऽ सकैया ओ सेवा दियौ।